आब हम आबि गेल छी सोमनाथ मंदिर। ई सौराठे में ई सोमनाथ मंदिर छै। मंदिर ज्यादा बड़ा नहीं छै, छोटे मंदिर छै, लेकिन ई एस पूरा जे छै से सौराष्ट्र के जे सोमनाथ मंदिर छै ओहि तर्ज पर ई बनल छै। अहाँ देख सकै छियै। तऽ चलू अंदर जाके हम अहाँके पूरा ई सोमनाथ मंदिर के वीडियो देखाबै छी। इएह सौराठ के सोमनाथ मंदिर छै। बाहर से अहाँ देख रहल छियै। देखियौ, ई सौराठ के सोमनाथ मंदिर छै। लिखलो छै श्री श्री 108 सोमनाथ महादेव सौराठ। आब चलू अंदर देखाबै छी बाबा के। ई अंदर घुसलहुँ हन, कते सारा घंटी सब टांगल छै, अहाँ देख सकै छियै। बहुत पवित्र मंदिर, बहुत पवित्र स्थान पर छै सौराठ सभा गाछी में। अंदर चलू, पहिले बाबा के दर्शन कराबै छी। अंदर में तऽ कनि अन्हार यऽ। जय बाबा सोमनाथ। ई सोमनाथ बाबा के लिंग छै, बाबा के मंदिर छै, देख सकै छी अहाँ। इएह अंदर में अहाँके जे छै 2-3 टा और प्रतिमा छै। बहुत बड़का त्रिशूल एकटा सामने में। बहुत पुरान मंदिर छै इहो, सौराठ के सोमनाथ मंदिर। बाहर में अहाँ देख सकै छी जे अथी के चारू साइड जे छै से हमरा लगैया सोना के अथी लागल छै, ओहि पर बाबा खुद विराजमान छथि। अंदर के सीन छै पूरा। आ बाहर में और कोन सब मंदिर छै, चलू बाहर देखबै छी। एहिसँ बाहर निकलते माँ पार्वती के मंदिर छै। देखियौ एहि जगह पर मैया पार्वती के मंदिर सेहो छै। जय मैया रानी। तीन तीन टा प्रतिमा छै गणेश जी के बगल में सेहो। आ एहि साइड अहाँके शायद ई कोन देवी देवता छथिन यौ, अब जे भी छथिन, 3 गो देवी देवता छथि। ई मैया पार्वती के मंदिर छै। इहो में देखियौ 4 टा 5 टा घंटी टांगल, बहुत सुंदर। अंदर में एकटा अशोकक पेड़ छै, देख सकै छी। अंदर में एगो अशोक के पेड़ सेहो छै। अंदर में बहुत शांति छै, बहुत साफ सुथरा पवित्र जगह पर, तहिना हरा भरा। इहो कैंपस के अंदर में एकटा पेड़ छै, पीपल के पेड़ छै। अहाँ देख सकै छियै, अति प्राचीन पीपल के गाछ छै, ई बहुत पुरान गाछ छै। अहाँ देख सकै छियै पेड़ छै, कते बड़ा, कते झमटगर गाछ छै, कते एकर शाखा सब कतऽ कतऽ गेल छै से देखियौ। मेन आ ओहि पीपर गाछ के अंदर में शायद शनिदेव के या बजरंगबली के मंदिर छै। देखियौ ओहि अथी गाछ के जड़ि में एगो मंदिर टाइप के, छोट छिन मंदिर टाइप के बनायल गेल छै। देखियौ सोमनाथ बाबा के स्थल के अंदरे में छै ई मंदिर। बाहर से मंदिर देखियौ एहन देखाइया। ई सोमनाथ बाबा के मंदिर छै। ई बाहर से देखियौ, अगर जस्ट बगल में हनुमान मंदिर सेहो छै। आब हनुमान मंदिर देखाबै छी अहाँके, वएह अंदरे में छै हनुमान मंदिर। देखियौ वीर बजरंगबली अंदर में छै। बहुत सुंदर प्रतिमा छै, बहुत बड़ा छै बजरंगबली के मंदिर छै। जस्ट तकर बगल में जे छै से अहाँ देख सकै छियै जे ध्वजा गाड़ल छै, बजरंगबली सेहो छै, अथी वाला बजरंगबली। इएह मंदिर छलैया सौराठ के, देखियौ सोमनाथ मंदिर। इएह मंदिर छै सोमनाथ के। चारू साइड एक बेर अहाँके हम देखा दै छी। देखियौ सोमनाथ बाबा के मंदिर छै। बाहर में अहाँके जे छै से ड्रम जे अहाँके आरती सबके समय में बजै छै, से ड्रम बहुत बड़ा साइज के सेहो छै। कोनो भी तरह के एतऽ अथी नहि छै। आ डिजाइन देखियौ, ई डिजाइन देखियौ, ई गेट के आगा के डिजाइन देखियौ कतेक सुंदर लागि रहल छै। ई डिजाइन अहाँ हर मंदिर में नहि देखैत हेबै, बहुत कम मंदिर में ई सब डिजाइन रहै छै। देखियौ बाहर से कतेक सुंदर डिजाइन छै। आ जस्ट बगल में दान पात्र राखल, डिजाइन देखियौ मंदिर के, सब घंटी सब पूरा टांगल छै। दिन के 3 बजि रहल यऽ। आब हमसब जा रहल छी मधुबनी। मधुबनी में 1-2 जगह और काज छै। ई सोमनाथ मंदिर से हमसब निकलि गेल छी बाहर। चलू आब दोसर वीडियो में फिर दोसर चीज अहाँके देखाबै छी।